एखन हम अहाँके जे छै मछट्टा पर आबि गेल छी। ई मधेपुरके मछट्टाके सीना पाछाँमे देख रहल छी अहाँसभ। चलू माछके रेट सब पता करै छियै। जे माछ बढ़िआँ लगतै 1 किलोसँ ऊपरवला, 2 किलोसँ ऊपरवला ओ माछ आइ लेल जेतै। लेकिन 2 किलोसँ ऊपरके रहबाक चाही माछ। हैत अन्दरमे तकर बाद बहुत बड़ा मार्केट नहि छै, लेकिन छोटे मार्केट छै। लेकिन मछली सब एतुका बहुत नामी छै। जे मछली कतहु नहि भेटत ओ मधेपुरमे अहाँके भेट सकैए। मछट्टाके सीन छै पाछाँमे, अहाँ देख सकै छी। पाछाँ ज्यादा बड़ा तऽ नहि छै, लेकिन जे भी छै। चलू आब एकर रेट पता करै छी, रेट की केना छै मछट्टाके। देखियौ ई माछ केना छै? ई माछ किलो यौ छोटकी छोटकी सब? 200। रोहु छियै सबटा? अच्छा अच्छा। यौ सिंगही छियै ई? मांगुर माछ केना है मांगुर किलो? आ ई लाल वाला कोन मछली छै, लाल वाला? ओ रूपचन। आ सिंगही केना है किलो? ओ जे छोटकी वाला है। हाँ, मरला हा। आरो 700 रुपये। ई पूरा मधेपुर में छटा के छै, देख सकै छी।